आगे में सीधे थरिया पटक के भागि गेलै, थरिया पटक। की भऽ गेलनि? किया भनभनाइ छथिन ई? हँ? मतलब कथी जानवर समझ लेलियै अहाँ? की जानवर समझ लेलियै? सीधे सानी लगा दै छी नहि। आ जब हम कहै छी हमरा साग नहि पसंद है, दालि तऽ सुबह में आनने रहियै ने एक खरीद के। अखन साग के टाइम छै, ठीक छै ने? अगर अखन ने सबक घर में उएह सागे पाते सब्जी। पता छलै कि अहाँ सागे बनेबै, ताहि दुआरे हम दालि भोरे भोरे खरीद के दऽ गेल छलहुँ कि दालि भात सब्जी बनेतियै। तऽ से कहि देतथिन जखने दऽ गेलखिन तखने दालि बनबै के लेल। अहाँके अलग से कहै पड़तै? पता बता जे देलियनि से खा देलखिन। रुआ खार भऽ जाय साग देख के। एना देखिन के रुइया मिलै छनि ने, ताहि दुआरे रुइया खार भऽ जाइ छनि। अहाँके जे पसंद है ने साग, तऽ नीर लेब एक ढकिया आ अकेले खायब, छोरो के देबै खूब खेतै, लेकिन हम साग नहि खायब। हँ, तऽ जकरा मिलै छै ने दोसरक कयल धयल पर, तऽ तकरा एनाहिते फुफकार रहै छै बड़ भारी, बुझलखिन ने? एहिमे कयल धयल हिनका अपन मिलल बाप छनि हो ने, ताहि दुआरे एगो केहन दागि दै छनि, देखने छथिन? घुरि कऽ हुलकियो मारै छनि। हमहूँ देखै छियै बुढ़बो टेर। बुढ़बो हुल- टेर। हुल- टेर नहि, बुढ़बा होशियार जे बुझै छै। दोसर बेटा पुतोह तऽ दैते यऽ, बाप रे। दोसर के खोखरि खोखरि के खाइते छी। ओ मतलब अहाँके 64 नजर आबि। तऽ तहन की, 64 से कम नहि। से रहते रहे ना तऽ ओ छौड़े लग रहती, लेकिन देखै छियै एक बेर जब त्याग देलियै तऽ राखबे नहि त्याग देलियै। करतन तऽ की रहथिन? राखबे नहि। बुढ़बा गुदा नहि खुद छन। ये बुढ़बा हाँ? खुद नहि रहतै। गुदा नहि छन एको बेर दुनू प्राणी मे से कियो? हम गुदा नहि छी। हाँ? छोड़ू ना। हाँ, तऽ ई तऽ ओकर बात होशियार छोड़ू। छै तें दुआरे, बुझलखिन ने? होशियार छै। ई तऽ एगो बेटा के गर्दन काटि कऽ आ दोसर बेटा के जोड़ऽ चाहै छथिन। हाँ, गर्दन काटि के दऽ देलियै। ये कथी कऽ देलियै? कथी कऽ देलियै हँ? बुढ़बा खेबो कोनो नरी नोकसानी करे है? खेबो करब एम्हर, अथियो करब एम्हर। देखियौ, इहो खा जेतै सबटा, सब हमरा खाइए भले लेल खा खाइ जाओ। छै। अथी भेल। खा जाओ ना भले। जे जब कौआ बुढ़बा के मैना जैसे लुत्थी स्वगार सब। रहते ने, उ खाइए जब तो अच्छा हँ, रहते। सबके हमरे आगि पड़ै छै, एहिठामका लोकके, एहिठामका टोलके, पड़ोसके, मोटा के दरके, मोटा चरौरी दियादके, बना लेता, दौरी बना लेता। ससुरके, सबके। ए जब छौड़ा कमाए है तो ओकर पैसा कते लुटैयो आ बर्बाद नहीं करी, ई सब करनाइ जरूरी बाप छै। रे, हिनका तऽ बड़ टेंशन छनि, बुझलखिन ने? बड़ टेंशन छनि। टेंशन छौड़ा केना कमाइ नहि छै तऽ हम रहतै? लुटबै छियै, हम सौंसे गाँवमे उड़बै छियै पैसा से। एक एक रुपैया लोग जोगा जोगा। हँ, तऽ एक एक रुपैआ खाइत काल के कहै छथिन जे साग नहि खायब, दाइले खायब? हँ? साग तऽ अपना और बारेमे नहि महंगा है, सोचै साग तऽ छथिन। और महंगा है, तें ने, खरीद तऽ के अपना लाबै बारेमे छी। नहि सोचै छथिन, लाब नहि खरीद कऽ। शौख लोक के देखू, शौख होइ बहस छै नहि ने। करू। बहस हम नहि अभी करै। तऽ हम मन अनुसार के जेना तेना खाइए रहल छी, बुझलियै? किया ने खेबो करब आ घिनेबो करब, जेकर चाइले भऽ जाइ छै घिनबै वाला। फेर ई नहि कहब कि बुढ़बा नहि कहने रहे, बड जे कहै छियै कहि किया नहि दै छियै। की साँझ तऽ मे? साँझ में जे है दालि भात सब्जी चोखा बना देबै। कोनो दालि भात सब्जी नहि बनतै। अखनो भात बनलै, फेर रातिओ मे भात बनेबै? रातिमे रोटी सब्जी सीधा बनेबै। मोटगर मोटगर बना देबै, बुढ़बा के टूटि जाय जो दाँत एगो नहि, बचल हिनका से। लेल फुलकी बना देबन, लरम लरम, मुँह मे लथिन आ बिला जेतन। हाँ, ये लगले छियै लागले कि बुढ़बा कहिया हम लागल टनक दऽ रहितियै देतै। ने तऽ कहिया ने मारि देने रहितियै। उएह खेनाइ मुस के की कहै छै, जहर मिला कऽ मारि देने रहितियै। बड़ न दै छियै। बुझलखिन बुढ़बा ने? पट्ठा बनि गेलै। पट्ठा तऽ नहि, पट्ठा बनि गेल छै तऽ जाउत ने, छोड़त ने, जाउत ने बेटा पुतोहु। ये कतऽ जाउ? ई हमर घर है, हमर कथी बेटा के के घर हिनकर है। घर? कथी के? हाँ, कथी के हिनकर घर छियनि? अहाँके घर है। आब नहि छियनि हिनकर घर, ठीक छै ने? हाँ, खाइत करब कि आब हिनकर घर नहि छियनि, आब हमर घर छियै, हम भेलियै घरके मालकिन। बुझलखिन ने? जब तक बुढ़बा जिंदा है ने, गार्जियन है बुढ़बा। हाँ, गार्जियन। एहन गार्जियन के कोनो वैल्यू चलिए। नहि छै। बिसरि जाउ हमर घर, हमर घर। अहाँके घर है तऽ बुढ़बा कुछो नहीं। किछो नहि आब बुढ़वा, किछो नहि आब, बिसरि जाथुन। ये संजोग से बुझियो सास नहीं है। सास नहीं तऽ नहि सिद्ध तऽ केने सास रही। सास रहतै तऽ सिद्ध की केने कऽ रही। देतै? आ हम नहि सिद्ध कऽ देतियै सास के? मुँह सम्हार- हाँ? मुँह मुँह सम्हार- सम्हारले छी ने, ऊपर मुँह गेल है, सम्हार- ओनाहि तऽ ऊपर पाप गेल चढ़त। छै तऽ ई सुनबै छथिन, हिनका पाप चढ़तन, ठीक छै हमरा ने? पाप। हिनका पिलुआ फड़तन, खाय ठीक छै जात कि ने? नहि? खाय नहि जात कि खाय नहि? देबन, नहि खाय देबन, नहि देबन खाय लेल। राति से ओहो नहि देबन खाय लेल। खाइ ले। जाउ, कनको निकलू। कुछ न मई देवन खाइ ला, ढिमकी एगो कथी के साथे डरबे। देबन? कथी के साथे? बेटा दूगो जलमेने छै। हाँ, दूगो। दूटा। तें दुआरे एगो केहन तारि देने छन। हाँ, समय है। तारि देने छन। अभी हमरो समय है खराब, फिर देखबे हमरा लगे उएह बेटा नहीं कहीं हमरा हाँ, तऽ तें आगि दुआरे दिया, एहन साथ चालि रहे। छन ने, तऽ जाउ ने दियहत को उएह बेटा सबटा लिखो दिहत उएह जेबे बेटा के। करबै। हाँ, आगि समय देतन तऽ एबो करब, खेबो करब आ घिनेबो अहाँके नहि करब। देने छी, अहाँके नहि देने छी। की देने छै हमरा? की देने छै? तऽ दत्ता ने। ककर घर मे दत्ता ने। ककर घर ककरा मे? घर बुढ़बे के बनायल घर घर वाला कमाए के हिनका दन, हमर दन्ने छल हाँ, तखन हाँ। बनेलखिन। आयल रहियै अपना ने, नहि कमा जेबी कमा से के मुट्ठा के निकलि। मुट्ठा दै से देखे ला, हाँ, गिने मुट्ठा लगे। तऽ आयल नहि रहियै, दिमाग खराब करैत रह। बाप रे बाप, जेना कॉफी रचना तक मुट्ठा गिन कऽ हमरा दऽ देने छै तेना दुआरे। हँ की केहन छी हमर घरवला अपने रहियो आहा बौआ। दू दिन के खुआबैत रहियो। अहाँ दुनू में शोर भऽ रहल छै हम कहलियै केकरा में शोर भऽ रहल की छै? शोर से भऽ रहल कही। छै यौ किछो नहि शोर भऽ रहल छै बुझलहुँ ई बुढ़ौरा दुनिया छै हमरे पिलुआ हमरे भऽ मुंह में गेल। जुबान आते है जे कस के एकरा कॉफी पिलुआ लेल हो हल्ला ए करै छै। बौआ कुछो ला नहीं हँ एगो कहियौ। नैन गो बात के ई तिल के तार बनेने रहत तिल लोक के के तार कहबै तऽ हम डरि बताउ, जेबै कते तेज तेज बजै आ यौ छियै। बताउ तऽ बताउ जे हम करै छियै नहि, देखू खेनाइमे की खराबी छै अहीं कहाँ सब किछो कहू तऽ। खराबी रे बौआ खराबी नहीं है खराबी नहीं है हमरा जे है साग से सख्त नफरत साग एक हमरा बात नहीं कहू, यदि साग आ नहि सुनू, पसन्द साग छै तऽ नहि बना पसन्द देतै छै किछु आरो। आज कहै छी एखन साग पात के टाइम छै हँ लोक सब मालूम होइ छै मालूम है साग पात के टाइम हम दालि खरीद के देलियन कि नहीं तू हो जैसे खेनाइ पिनाइ के लेल जे छै धिया पुता आइयो बेटा दै छै देखै छियै इएह चारि पर एगो बेटा पुतोह केहन आगि ढारि देलकै हँ केहन पटपटा दै छन केहन पटपटा अरे दै जब छन पुतोह भऽ के उलहन दैये तो समाज के लोग नहीं देते समाज के लोग जहन एगो पुतोह के खाली अथी करतै, खनाइ से गड़बड़। नहि। कम से कम तोरा तऽ कम से कम समझ चाही हैं घर के गार्जियन छहक गार्जियन बुझे गार्जियन बुझे नहि, ई तऽ जकरे बुझे तऽ कि भरि हम गाँव ही घुमैत रहै छी। घरक मुखिया भरि हम ही गाँव गार्जियन घुमैत हँ मुखिया हैब नहि यौ हमर घरवला कमाए कऽ पठबैया हँ तऽ मुखिया नहि हैब अब हिनको बेटा छै अहूँके घरवला छै नहि कम से कम बेटा कनि अहूँ जहिना छलै समझियौ। तहिया आब नहि छै बेटा तेहन अहूँके ने बियाह नहि भेल ताहि दुआरे काल्हि अहूँके बियाह भेल हैत ने हे तऽ अहूँके बौआ, घरवला एहन बुझै तऽ छी सबके अहाँके उदाहरण बात दे। लेकिन सब घरमे होइ छै हम ई नहि कहै छी अहीँके घरमे होइ छै लेकिन हमर कहक मतलब छै ये कक्का चल जाओ अकरे होता एक घंटा खिस्सा ई बयान चलि करत। जाओ ई चलि जाओ ई घिनेने छै हम कम नहि से कम ए, तोहर घर के ई चलि जाओ इज्जत छै खा जाते पुतोहु नहि यौ, ई- जेहो ई देलक बुझै ऑन छै, पानि ई कम से कम बुझै चुपचाप छै हमरा। आराम से बैस कऽ खा। ई खा जात हमरा खा जात नहि दै छै खाइ लए देखै नहि जहाँ कर मुंह में ओ, डालबो हौ, कि इएह बाबा के पुतोहु- निकाल दे कतबो छै तऽ इएह पुतोहु करै छै ने आब एते राति से ने खाइ ले तकर चूल्हा के चेरा निकालि अहूँ भौजी जे छै छोट छोट बात देखै छी। एकटा बात कहू काका, कतबो छै तऽ इएह दै छै ने मानै माना छी। लिए जैसे साग तऽ पसन्द नहि छै साग दऽ देलकै मसूर के खाइ छी अब खाइ पड़े है की करबा तऽ कनि मनि लऽ लऽ कऽ चलऽ पड़तै ने रे घरमे बौआ खतम हमरा की करबा। पता कि एहन चंचन हेतै कि लोग सब सुनते ओ, हम आइ तऽ काल्हि घर महिला सब अलग छै बुझलक तोहर चुप जमाना चुप। गेल यौ अहाँ जे महिला चलै सब छी। अलग बाजै छियै ने से मुँह सम्हारि कऽ बाजू